हमसब अब स्टेशन से बाहर निकलि रहल छी। ई स्टेशन के बाहर के सीन छै, देखियौ सारा स्टेशन के बाहर के सीन छै। ओवर ब्रिज से जा रहल छी हमसब। देखियौ इम्हर ई पूरा स्टेशन छै, स्टेशन के सीन छै। देखियौ ई सब पूरा स्टेशन के ओवर ब्रिज के सीन छै। हमसब नीचा उतरि रहल छी अखन। ई देवघर स्टेशन के आगा के सीन छै। ई मेन अगिला सीन हम अखन अहाँके देखा रहल छी। स्टेशन के बाहर केहन छै से देखियौ। ऊपर कते सुंदर स्टेशन के पूरा देवघर के तरह बनायल गेल हन। ई स्टेशन के पूरा 2 कॉपी देवघर मंदिर के तरह बनायल गेल छै। जे देखियौ बाबा के त्रिशूल, ऐसे बाबा के त्रिशूल छै ओतऽ लागल। हमसब स्टेशन से बाहर निकलि जेबै। स्टेशन के बाहर में एगो देखियौ बहुत बड़का झंडा सेहो लागल छै, तिरंगा झंडा। झंडा देख लियौ दरभंगा स्टेशन पर जेना लागल छै सेम तहिना लागल यऽ। इम्हर देखियौ बाबा के मंदिर टाइप के बनेने छै, एतऽ स्टेशन के रूप देने छै, मॉडल देने छै, बहुत सुंदर। जे चार चांद लगा रहल यऽ स्टेशन के, बहुत बढ़िया। हमसब निकलि रहल छी बाहर अब स्टेशन से टेम्पू पकड़े के लिए। ओतऽ से जायब देव बाबा मंदिर देवघर। बाहर के सीन छै, देखियौ कते मस्त लागि रहल छै, कते सुंदर लागि रहल छै सीन सब। ई स्टेशन के बाहर के सीन छै। स्टेशन से हमसब बाहर निकलि चुकल छी। स्टेशन के बाहर के सीन छै, देखियौ कते मस्त लागि रहल छै। स्टेशन के बाहर देखियौ कते सुंदर प्लांटिंग कयल गेल छै। फोर व्हीलर प्लांटिंग बहुत सुंदर खूबसूरत लगै छै देखे में, बहुत सुंदर प्लांटिंग कयल गेल हन। आ ई बाहर देखियौ तऽ स्टैंड छै, टेम्पू के स्टैंड छै। एतऽ उतरि कऽ अहाँ टेम्पू एतऽ से पकड़ि कऽ देवघर के लेल जायब। ओ जे धन्यवाद जतऽ लिखल छै ओहिठाम अहाँ टेम्पू पकड़ि कऽ जा सकै छी ओतऽ से देवघर मंदिर के लेल। आगाँ मे स्टेशन पर देखियौ स्टेशन के सीन छै पूरा। ई सब टोटल स्टेशन के सीन छै। हम स्टेशन से बाहर निकलि रहल छी अखन टेम्पू पकड़ै के लेल। हमसब आब टेम्पू पकड़ै लए आयल छी। देखियौ टेम्पू वाला सब पकड़ि पकड़ि कऽ जे छै जबरदस्ती बैसा रहल छै सबके। एतऽ से आब हमसब टेम्पू पकड़ब आ जायब सीधा देवघर। देवघर मंदिर टावर पर उतरब आ टावर पर से जायब देवघर। चलू आब अहाँके पूरा देवघर के यात्रा कराबै छी ब्लॉग में। देवघर जाएगा क्या? देवघर।